तोरी के सबके पटाल भ गेल खेत। हमर कहिया पटते कहिया अथी हेतै रोपेतै। सब साल हमरे पस्तिया होइ छै धान। रे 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 कतऽ छिही रौ? रौ ऋण तिचना करो कहीं देखै छियै रौ नहि चलै है। कथी कहली? ला न तू के ऋण तिच ला न। क्या नंबर के? सबके सब पटा लेलकै खेत। यो 13 नंबर के। ई नहि लेबै ई लग हटा छोड़ पे। ये ले कोन लेबै? तेल चुबै है कनन खेर। तेल की था तू तू चेक कर न। की ढोंगा लका मारल के कोइ रौ? जब तू ही ठीक कर छे। मा लगिए कोइ फेर देने है तब बालू सब से ओकर पस्तिया धान हेतै। टंकिया पसकतै। टंकिया फोड़ देने। देखियो तो साइड देनु कनिकरा कम लग। घुरे है रौ ताकी त। हां घुरे है। तो जल्दी बना ना खाओ। हे जल्दी बनाने जल्दी त ई त करे वाला के त खून चुबे है पसीना चुबे है एकरा ई जल्दी बनाना को जल्दी बनाना करिए। ढंग ने से त मिस्त्री के बोला ना त। मिस्त्री के बोला के मिस्त्री के बोला त लज तू। अब त भौजी जखनी त ने तोरा त त की कथि करे? भौजी कथि करता? गो भैया जल्दी कर ना गो। करते त छियै। पक अते खान से नहीं। आ उ टंकी फुटले कने खो ओकर? हमें फोड़ देलिए। हमें फोड़ देलिए हमें फोड़ देबे। नहीं बने छला हमर बुझ के फोड़ियो देली खाली न रहते बांस ने बांसे बांसुरी। सब साल पस्तिया है छै अपन खेत। बने त तोरे कारण। हमरे कारण से लोक धाय धाय मोटर चला के खेत रोपै छै। आहा अब जल्दी कर न त भौजी जाइए त तोरा गाड़ से पीछ लेतो। कथि करतो भौजी अखनी मूड गरमायल छै हमर बुझली के न के। हां त जान के ओने फोकट में पैसा देबी ओकरो मूड गरमायल हेतै। ओकरो मूड गरमायल हेतै। एक भिनसर जे निकलल है से दम कल अखुन तक नहीं ठीक भेलै गई दैया। यै घर में बसिया भात प्याज हुर लै छियै आ भोरे निकल जाइ छै खेत पटबै ला। देखियो त ई पड़ोसिया सबके सबके खेत पटि के कटबा। चुप कहि के न टंकी फोड़ लेने जाइ छियै हमरा कहैया। टंकी तेल छोड़ टंकी में ते ओकरा तेल छोड़ टंकी में पहिने तेल छोड़ त टंकी में बता छोड़ एकोटा तेल टंकी में। दम कल के ओइ में हमरा के जानै छियै ने हम भिड़ै छियै ने भौजी भिड़ै छी त तू ही की हा छौड़ा हमरा के नहीं जानी। वो तो खेत में कोई सब दिन एहने करे। आई टंकी फूट गेल काल पाइप बिगड़ गेल। भौजी एक भैया के कारण से न हमर कारण से एकटा चीज बनते एकटा चीज अथी भ जाय। बमो काट देनु देखि देखि ने त बमो है उ फेर दे। पड़ोसिया सब के सवेरे सकाल धान रोपा जेतै लबका चाउर के भात खेतै। हम एहने तोरे कारण के सबसे एकटा घर में बुड़बक तू ही एकटा छी बुझली ने गा। हम छी हम त करते छी जे करते सब बाप बाप करै छी। जखनी मनता नहीं ओ टोले नेतेगिरी करने घुरे छै बोराले घुरे छै ढनाले घुरे छै। आ बनेबै चलेबै कि पटेबै कि न पटेबै? ग रोपने रोपना हमरा बुद्धि हेतै उ बनायल हेतै। हम मिस्त्री छियै त नहीं होइया त मिस्त्रीयो के नहीं लाबि लेबै। मिस्त्री मांगो 5000 रुपया मांगो तू तो छो 5000 रुपया त कमाइले नहीं छी। कमाइले कथि आइ छौ? कमाइले कथि है तो करिए कमाइले कथि कथि हमर लोहा के देह छै से हम कथि बकने फिरबे कुल करिया। जाओ कमाइले त कर न त जेबै कमाइले कला ने जेबै छै त यहां कुछो ने करबै ने बाहर जेबै कमाइले ने खेती बाड़ी करबै त केना के लोक रहतै जीतै केना के लोक? आय दुश्मन केहन भ गेलै कहियो ने एकरा बुते कुछो सफल भेलै। वो त घुरे है देखि ने वो त पहिले भाषण छटाछट करतो मारबे एक चाट अखिन त हम घुमले घुरे है। हां घुरै ले त घुरे स्टार्ट कहां होइया? तखिन ने घुमे है कि ने के घुमै त या स्टार्ट कहां होइया? या घोक घोक मार है से रो कत मारे घोक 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 बंद हेतै तब ने स्टार्ट हेतै रौ। भीतर में मारे थे तो सुनही त कान पर के घोक घोक बोले है कि ने के घोक घोक की घोक। हमरा बुझाइया ई त चक्के बिगड़ गेल है एकर। हां गो इमरिया नहीं हेतै रोपना है the they ककरो रोप लेतै छोड़ दे खेते। सब साल त बटैये लगबे एमरियो बटै एमरी त कते नीक है भगवान करे रोप लेब अपने लबका चाउर के भात खात बेना हो के ई त कुछो नहीं हुआ दै है। इहो तार छूट गेल देखी कत कारी। ए उ तार नै छियै अथी के छियै उ तार। गो भैया सुन न कहै छियौ ओ मूड खराब भ गेल है। गो छोड़ दही एकर लफड़ा लुफड़ा the दही ककरो बटिया कर देते छोड़ दही आ खेब धा देते नै गो आ दहा देतो की आ रोपल जाम सब माथिन त ओहो सब भ जेतै ने। तेहने भाई आ तेहने बहिन दुनू भाई बहिन त एकै रंग। हम त रोपे ले नहीं जेबो। बहिन के मन है थाल नहीं लग चाहे हम त नहीं जाय वाला छी, नहीं जाय वाला छी। आ भाई के मन है सुतले खाए। हम कहिया कहै छी सुतले खेबै रो? त केना के बिगाड़ ले छी 2 दिन में दम कल? हम बिगाड़ ले छी उ मोबिल छल ओइ में डहि गेल ओहि दिन। ओहि दिन हम तोरा कहियो ला मोबिल लेबै पैसा त नहीं देलही। हम मोबिल से हला मोबिल से चल चल बिगड़ के फक मारऽ लगलै। आ वैसे पहले जे ढुआ देने रही त से कथी कर लिए? हां तेल कम खाओ, तेल कम त कच्चे मोटर छिया लाइन में लगा दे पटा ले खेत। नहीं त हमको झगड़ा कथी कहै छ आप तोरो के? झगड़ा कथी कहै छै? झगड़ा कथी त इससे बढ़िया त मोटरे मोटरे ठीक हेती। हम तोरा कहै छौ यहाँ ल ले त तू कहै छै वोल्टेज नै रहै छै त लाइन नै रहै छै। आब ने आब निकल लगा हो नहीं आब भैया त दोसर साल लेन त मोटरे किन ली। हां कमा के एमे 20 लीटर तेल खाए। कथी करबै त आब ई हटा दियो। बाजी जाओ केकरो बटिया से क्या the देबे। हमर हम त रोपे नहीं जाब, हमर बुद्धि नहीं हथिन रौद में गे मां। कथी करबै बाजू ना जल्दी। कोनो बकने रहा है बजबो न करे। कथी करबै? दिमाग खराब भ गेलै बकने रहा बकने रहा। के ओने ठाम दिमाग खराब होय। दिमाग हमरा खेत रोपै के मन है उ चलबे न करे है। सिरा घर में त कुछ नहीं बनतै। बेकार मरले नहीं झोरा घंटिया हम बैठलिया। आ मिस्त्रीओ मांगे है 5000 त 5000 कतऽ से दे मिस्त्री के? ओ कैला 5000 5000 करै छी दोसर साल ओतेक पैसा के नया मोटर चलिए त टेंशन नहीं कर। इटा चोटी the they ककरो बटिया उटिया। एकरो कहै छै बियाह दान करके भगेतै त एकरो घर में रखने रहे। मोटर निकल जे मोटर किने ले पाइए ने हो, ई बनबै ले पाइए ने हो, बियाह करे ले हुरथुलाल छी कैला। से ओकरा कहै न हम कहै छियै उ कहै छौ की त राखने रहू सबके कपार पर आ भरि राति हरे राम हरे कृष्णा करैत रहू। आब अहाँ बुते कुछो नहीं करल हैत कहियो ने। भैया भौजी सब दिना वही नहीं ते जेकरा बाद बजेला दही चुपचाप हमर बात कहै छियो सलाह से। कथी? बटिया लगा दही खेत। हाँ। ने रोपे के टेंशन ने पटाई के टेंशन। हाँ। आधा धान त देबे करे छै ना बटिया। हाँ। करे छै त हाँ। कथी हेतै जते दिन चलते चलते नहीं चलते त फिर कमाएब सब गोरा मिल के खाएब। आ हम त कतौ नै जेबै। या देखै छी ने हम त कतौ नै जेबै। कथी छोड़ना नहीं करा झंझट करे छी भौजी। ओना कहै छै जखनी पड़ै छै ने मोगी लग के तखनी करैया। आ सुन कहै छै एकर लागी बेकार में घर में हां त हां त 10 टा टेंशन दहे उ सरवा ई दहे टेंशन। ओहने टेंशन में डूबत रहू आ रहू आ जे जे मन से से करू। हम नहीं रात चल जाब रहबे न करू। एकर भी ने रहै छै राजनीतिक फिट। छोड़ दे बटिया लगा दे लगा दे के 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 लतो बटिया गाम में के के करबी हमर खेत पटिया तू कथी से का पूछ के खेते हम पूछै छी नहीं छोड़ दे बिगड़ गेलै बहुत साल भ गेलो ना। एकरा हटाइए दे बेचे लेबै एकरा। बाबा जीते छल तहिए किन्ने छले। हां उ त बहुत पुरनका चीज। हां त छोड़ दे टेंशन नहीं ले। आइ भ कल को लहरे चल जेबै। एकरो जाय दे 2-4 दिन रिच मर दे ना अपने घुर के जो तू जे रहे तो काम करिया छोड़ दे। हां हमर बुद्धि नहीं है। आब कथी करबै बटिया दे त जाइ छै नहा सोना के सुति रहबै कथी करबै।